अगस्त मुनि के तर्पण आइ से भाद्र शुक्ल पक्ष पूर्णिमा तिथि से शुरुआत होइ छै, जाहिमे हम अहाँ अपना पितृपक्ष के तर्पण के लेल सबसे प्रथम ऋषि के तर्पण कऽ कऽ आइ से हम अहाँ पितृपक्ष के आरम्भ करै छी, जकरा सोलह श्राद्ध भी कहल जाइ छै। यानी आइ एक दिन और प्लस जे है 15 दिन पितृपक्ष। एहिमे सबसे प्रथम हम अहाँ ऋषि तर्पण से शुरू कऽ कऽ आइके दिन से पितृपक्ष के आरम्भ कऽ कऽ हम अहाँ जे 365 दिन नहि दऽ सकै छी जल, ओहिके कमसँ कम 16 श्राद्धमे 15 दिन हम अहाँ अपना पितृके याद कऽ कऽ हुनका निमित्त जल दऽ कऽ हुनका हम अहाँ जे है से अक्षर प्राप्ति करबबै छी और हुनकर आशीर्वादसँ हम अहाँके घर परिवारमे सुख शान्ति समृद्धि सब प्राप्त होइ छै। ई कते दिन तक करऽ पड़ै छै? ई अपनेके जे है अपना अपना तिथि अनुसार, किनकरो तृतीया छै, किनकरो पंचमी छै, ओहि हिसाबसँ जिनका जे तिथि छै ओहिसँ आइसँ शुरुआत कऽ कऽ ओतेक दिन तक करबाक चाही। सम्भव छै तऽ अपने 15 दिन भी कऽ सकै छी। जकर नहि याद छै से 15 दिन कऽ सकै? हँ, जिनका नहि याद छै हुनका अमावस्या तिथिके दिन करबाक चाही। हमरा सबके बीचमे अपने सबके उप महानगर पालिकाके जनकपुर धामके मेयर साहब छथिन मनोज शाह जी, हुनका संगे हम बातचीत करऽ जा रहल छी। मेयर साहब जी, अभीके जे पितृपक्ष जे लागू भेल छै, सालमे एक बेर होइ छै, ओहिके बारेमे किछु अपने जानकारी देल जाउ ने। सब गोटेके प्रणाम। अपना हिन्दू धर्म जिनकर माता पिता पुरखा बाबा दादा नाना नानी स्वर्गवास भऽ गेल के स्वर्लोक धामके जे पिंडदानके व्यवस्था छै, जे अपन पूर्वजके आराध्य देवके पूजा कऽ कऽ वैकुण्ठवास होइके ई कामना कऽ कऽ प्रत्येक वर्ष अपनेके 16 श्राद्ध प्रारम्भ होइ छै, जे आइसँ प्रारम्भ भेल छै। ओना तऽ एकरा टुगरा पूर्णिमा सेहो कहै छै, एहि दुआरे कि माता पिता बितलाके बाद अपनाके टुगर महसूस करै छै मैथिलीमे, लेकिन हुनका अपन पूर्वजके प्रति समर्पित भऽ भगवान सूर्यके आराध्य देवके आ गंगा सागरमे जतेक भक्तजन अपन माता पिताके 16 श्राद्धके प्रारम्भ आइसँ भेल छै, ताहिके सेहो हम शुभकामना देबऽ चाहै छी। सङ्गे अखन कलिकालके मात्र 500 वर्ष अखन, 5000 वर्ष, ताहिमे सब गोटेके अखन ई जे अखन एकटा प्रश्न आयल छलै कि आबऽवला युवा पुस्ता सब एकरा कंटिन्यू जारी रखतै कि नहि रखतै, तऽ हमसब विश्वास रखने छी कि एकदम से कंटिन्यू जारी रखतै। एकटा अमिताभ बच्चनके फिल्म आयल छलै अपनेके, ओहिमे देखबै छै कि जे अपन सबके पिता आत्मा एतऽ से संसारसँ विदा भऽ गेल छथिन, ओकरा पिंडदान यदि नहि कयल जाइ छै तऽ आत्मा भटकि जाइ छै। तऽ हुनका सबके सुख शान्ति समृद्धिके लेल या वैकुण्ठवासके लेल, खास कऽ अपन पूर्वजके वैकुण्ठवासके लेल जे पुत्रके एकटा धर्म करक चाही से पुत्र रत्न प्राप्त हुनका सबके छै, जकर नाति पोता छै, सब गोटे मिलकऽ ई कार्य कऽ कऽ अपन पूर्वजके लेल वैकुण्ठवासके लेल ई कामना करै छै। ताहि दुआरे ई अखन चलैत रहतै आ नीक बात छै सब गोटे। सर्वावस्थान यः स्मरेत पुण्डरीकाक्षं सवाहयाभ्यन्तरः शुचिः। ॐ पुण्डरीकाक्षः पुनातु, पुण्डरीकाक्षः पुनातु, पुण्डरीकाक्षः पुनातु। शरीर पर जल छीट लेल जाओ, सिखा के बानो। ओम ब्रह्मावाक सहस्राणि रुद्रवाक शतानि च विष्णुस्मरणमात्रेण सिखाहं। देवदेव जगन्नाथ शङ्खचक्र गदाधर देहि विष्णु नमानित्यां सर्वतीर्थ आवाहनं गया गंगा प्रभासं पुष्कराणि तीर्थानि स्नानकाले तर्पणकाले देहुआज्ञा श्री विष्णु नमस्ते। तर्पण कल जाओ भूतनाथ मंदिर तरफ, सब सामान लेके खीरा फूल की सब्जी लऽ कऽ के तर्पण कर। ओम कुंभयोनि समुत्पन्नां मुनीनां मुनिसत्तम उदयन्ते लङ्काद्वारे अर्घोऽयं प्रतिगृह्यतां दासपुष्पं प्रतीकासं वहनमारुत सम्भव उदयन्ते लङ्काद्वारे अर्घोऽयं प्रतिगृह्यतां शङ्खपुष्पं फलं तोयं रत्नानि विविधानि च उदयन्ते लङ्काद्वारे अर्घोऽयं प्रतिगृह्यतां कासपुष्पं प्रतीकासं वहनिमारुत सम्भव उदयन्ते लङ्काद्वारे आतापि भक्षितो जेन वातापि च महाबल समुद्र। प्रमोद कुमार चौधरी है, हमर जनकपुर धाम वार्ड नंबर 5 में घर। अपने के ई आइ जे करऽ चाहलियै ई तर्पण से केना अपने के मन केलक? अभी तऽ परम्परागत छै, बच्चेसँ ई बातके अनुभव होइ छै कि पितृकर्म करऽके चाही, माता पिताके प्रति, अपन पूर्वजके प्रति जे दायित्व होइ छै, दायित्व हर आदमीके पूरा करबाक चाही। जेना जकरा वंशमे अपनेके पुत्र नहि होइ छै तऽ अपना सबके समाजमे कहल कि देखी एकर केहन अवस्था हइ जे एकरा कुशो उखाड़ऽवला केओ नहि भेलै, तऽ कुशे औसीके दिन कुश उखाड़ल जाइ छै कि पुत्र जाइ छै मात्र कुश उखाड़ऽ लागी, कुश उखाड़िके लेलक। ओहिके बाद अपन पूर्वजके वर्षमे एक बेर ई पानि पियाबऽके, हुनका प्रति श्रद्धा सुमन अर्पण करैके एकटा अवसरके रूपमे होइ छै जे 15 दिने तिथिके हमसब बुझै छी। ओना हमर 3 दिनके रहैए, तिथि अनुसार सबके घट बढ़ होइ छै, ककरो द्वितीया होइ छै, तृतीया होइ छै, चौथी होइ छै, पंचमी होइ छै, हमर तृतीया छै 3 दिन। तऽ 3 दिनमे अपन माता पिताके प्रति जे श्रद्धा भाव होइ छै, हुनका कारणसँ एहि भूमिपर, एहि पृथ्वीपर हमर जन्म भेल, हमरा आबऽके अवसर भेटल, तकर ऋण होइ छै। लेकिन ऋणके तऽ चुका नहि सकै छी हमसब, ऋण तऽ चुकता नहि भऽ सकै छै, लेकिन जे सकली अपना परिवारके प्रति समर्पण करैके प्रयत्न होइ छै। एकरे देखा सीखी अहाँके सन्तति सेहो करै छै, जिम्मेवारी होइ छै, एक एक काँधसँ दोसर काँधपर जिम्मेवारीके रूपमे जिम्मेवारी अबैत जाइत रहै छै। तऽ ई आत्मसन्तुष्टि होइ छै कि अपन माता पिताके प्रति हमर जे धर्म है, हिन्दू सनातन धर्ममे जे परम्परा कयल गेल छै, ताहिमे आत्मीय सुख हमरा सबके प्राप्त। आइके दिनमे हमसब भगवानके स्मरण केलिए, भगवानके जल अर्पण केलिए, काल्हिसँ अपन माता पिताके जल अर्पण करबै। ई माता पिताके प्रति समर्पण छै, अपन पितृके प्रति समर्पण। अपनेके जे बाहर छै जे बच्चा सब, जे अभीके युगके कलयुगके जे बच्चा सब, ओ सब कैला नहि करऽ चाहै छै? ई सब करऽ चाहै छै, लेकिन अब जीवन भऽ गेल छै अपनेके बहुत स्पीड, मनीषी जीवन, मशीनमे जेना लोग दौड़ै छै अर्थ आर्जनके लागि, तऽ मशीनमे दौड़ऽ लागल छै आ दौड़ऽके क्रममे माता पिताके प्रतिके जिम्मेवारी से बिसरि रहल है। अपनासँ दूर रहऽवला बच्चा सब अनुभवके अभाव छै। जेना हम अपन पिताजीके सङ्गे रहल छी, हम अपन दादाजीके सङ्गे रहल छी, हुनका देखले छी करैत, तऽ हमरो मनमे भाव भेल कि नहि, हमर पिताजी कयले छथि, हमर दादाजी कयले छथि, ई परम्पराके हमरो निर्वाह करैके चाही, हमरो करबाक चाही। आ जे संतति अपनेके पलायन भऽ जेतै, बाहर चलि जेतै, ओ तऽ देखबे नहि करतै ने। एकटा बड़का शिक्षा परिवारसँ भेटै छै, घरसँ भेटै छै, तऽ जे बाल बच्चा बाहर रहतै की शिक्षा प्राप्त कर सकतै? सेहे कारण छै एकटा शिक्षाके अभाव, नहि ज्ञान ओकरा होबऽ सकल। आ दोसर गड़बड़ी कतऽ भऽ जाइ छै कि मशीनके तरह विदेशमे जे जीवन यापन करै छै तऽ ओ भूलैके अवस्थामे चलि आबै। लेकिन सुनैत रहै छी कि विदेशोमे रहऽवला अपन संस्कृति, अपन संस्कारके आओर बेसी ज्यादा मानऽ चाहै छै, ओकरा याद करबाबै पड़तै। हमरा सबके समाजमे एकर स्मरण रहै, ताहि लए घर परिवार, गार्जियन, समाज सबके दायित्व बनै छै कि जे परम्परा, जे संस्कार, जे संस्कृति है, तेकरा केओ बिसरे नहि, छूटे नहि, तेकरा पकड़िके रखले रहै। एहिमे जीवन छै, एहिमे सब कुछ है, एहिमे आत्मीय सुख सेहो प्राप्ति हमरा सबके होइ छै। धन्यवाद। नीक आ उत्कृष्ट कंप्यूटर्स, लैपटॉप खरीदऽ चाहै छी तऽ भरोसा के एकमात्र नाम पिक्सेल इन्फोसिस। जी हाँ, पिक्सेल इन्फोसिस, जतऽ विभिन्न प्रकारक computers, laptop, desktop, printer, photocopy machine, projector इत्यादि सब बाजार से सस्ता मूल्य में भेटैत छै। हरेक प्रकारक IT सामग्री सबक थोक तथा खुदरा विक्रेता पिक्सेल इन्फोसिस, जतऽ नेटवर्किंग संबंधी संपूर्ण काम कयल जाइत अछि। ओतबे नहि, एतऽ उच्च प्रविधि के सीसीटीवी कैमरा सेहो भेटैत अछि। आ हँ, सीसीटीवी अहाँ के गांव घर कतौ भी जाकऽ जड़ान सेहो कऽ देत। टेली आ आईआरडी में आबद्ध भेल सरल बिलिंग के अधिकृत विक्रेता सेहो छै। विभिन्न प्रकारक computers, laptop, photocopy machine engineer द्वारा मरम्मत 100% गारंटी के साथ कयल जाइत अछि। संपर्क पिक्सेल इन्फोसिस प्राली, बंसी चौक, जनकपुर धाम 9, प्रोपराइटर अकुल प्रसाद साह। संपर्क नंबर 98 5 40 27 0 65 आ 98 0 16 27 0 65।